जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होई। जो अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग, अहाँ तक पहुँचै। आजुक जे अहाँ सबके वीडियो हम लऽ के आयल छी ओ अछि यूजीसी नेट एग्जामिनेशन दिसंबर। दिसंबर के ई हम कट ऑफ लऽ के आयल छी, जेकि मैथिली के हम कट ऑफ लऽ के आयल छी। कतेक पर नेट भेल, कतेक पर जे आर एफ भेल, कतेक पर पी एच डी भेल, कोन कैटेगरी में कतेक कट ऑफ गेल। तऽ सबसँ पहिने हम जानी ई अहाँके दिसंबर के अछि, ठीक छै। और एतऽ देखियौ अहाँ सब, सबसँ पहिने एतऽ देखियौ अहाँ सब मैथिली के जे कोड होइ छै, एतऽ देखियौ ई अहाँके कैटेगरी भऽ गेल, ई सब्जेक्ट भऽ गेल, जेकि सब्जेक्ट एतऽसँ अहाँके मैथिली शुरू होइ छै। सब मैथिली के कोड अहाँके 018 छै। कतेक छै? 018। ई कट ऑफ जे आर एफ के भऽ गेल, ई अहाँके असिस्टेंट प्रोफेसर के भऽ गेल, और ई पी एच डी के भऽ गेल। यानी दिसंबर से जे छै, जून से जे छै, जून 2024 से जे छै एकटा जे छै, रिजल्ट और शामिल कऽ देल गेल छै पी एच डी के लेल। पहिने दुएटा रिजल्ट दै छलै, नेट के लेल, नेट जकरा असिस्टेंट प्रोफेसर कहै छै, आ एकटा जे आर एफ भऽ गेल। मुदा एहिबेर जून 2024 से जे छै पी एच डी के सेहो शामिल कऽ देल गेलै, जाहिके लेल अहाँके अलग अलग यूनिवर्सिटी पैट निकालै छलै, पी ए टी पैट निकालै छलै, जे पी एच डी मे एग्जाम, नामांकन पाबैके लेल। तऽ जाहिमे जिनका नेट जे आर एफ सब नहि रहै छलै तऽ ओ पैट के माध्यम से पी एच डी करै छलै। मुदा आब जे छै से पी एच डी एहिमे अहाँके शामिल कऽ देल गेलै, जे नेट जे आर एफ सँ, नेट से जे कम नंबर अबै छै तऽ हुनका अहाँके पी एच डी देल जाइ छै, और हुनका जे छै से आब पैट के एग्जाम देबऽके आवश्यकता नहि छै, डायरेक्ट जे छै पी एच डी कऽ सकै छथि। तऽ देखियौ एतऽ जे सबसँ पहिने हम चर्चा कऽ ली, ई जे अहाँके टोटल कैंडिडेट भऽ गेल, जे आर एफ मे टोटल कैंडिडेट भऽ गेल, ई कट ऑफ भऽ गेल। एहिमे देखियौ नेट के लेल जे रिजल्ट देल गेल छै, एहिमे टोटल कैंडिडेट कते के देल गेल छै ओ छै, आ कट ऑफ कते छै ओ छै। आ ई अहाँके पी एच डी के लेल भऽ गेल, टोटल कैंडिडेट भऽ गेल, ई कट ऑफ भऽ गेल। चलू आब हम मैथिली पर आबि जाय। एतऽ देखियौ सबसँ पहिने जे कोड जे छै ई 18 भऽ गेल मैथिली। अनरिजर्व्ड के जे छै अहाँके 244 पर, याद रखब 244 पर जे आर एफ गेलै, और मात्र एकटा कैंडिडेट के जे आर एफ भेटल छै। जे आर एफ के कट ऑफ कते पर गेल छै? 244 पर। और नेट के जे छै से कट ऑफ कते पर गेल छै? 212 पर। कते पर? 212 पर। ई जनरल के भऽ गेल। और 11 कैंडिडेट के जे छै जे नेट भेटलैया। और पी एच डी के कट ऑफ कते पर गेल छै? 184 पर गेल छै। ताहिमे टोटल कैंडिडेट कते छै? 27 टा छै। यानी 27 टा कैंडिडेट के जे छै पी एच डी के रिजल्ट देल गेल छै, ठीक छै। आब हम एतऽ जे छै एतऽ देख लियौ ओ बी सी के मैथिली 18 भऽ गेल, ओ बी सी के देख लियौ, ओ बी सी के 230 पर गेल अछि। कते पर? 230 पर, जाहिमे जे आर एफ अहाँके एकटा कैंडिडेट के भेटल छै। और जे आर एफ के कट ऑफ कते पर गेलै ओ बी सी के? यानी 230 पर। आ नेट के कट ऑफ कते पर गेल अछि? 198 पर, जाहिमे टोटल जे छै 9 कैंडिडेट के जे छै नेट के रिजल्ट देलकै, और एकटा कैंडिडेट के जे छै जे आर एफ भेल। और पी एच डी के कट ऑफ कते पर गेल अछि? 168 पर। कते पर? 168 पर। याद रखब टोटल 21 टा कैंडिडेट के अहाँके पी एच डी के रिजल्ट देल गेल अछि। ई डब्ल्यू के देखियौ, ई डब्ल्यू के अहाँके ई डब्ल्यू ई, ई डब्ल्यू एस के, ई डब्ल्यू एस के इकोनॉमिक वीकर सेक्शन जे होइ छै अहाँके, हुनक जे छै से 224 पर गेल अछि। कते पर कट ऑफ गेल अछि? 224 पर। टोटल कएटा कैंडिडेट के देल गेल अछि? 2 कैंडिडेट के जे छै से जे आर एफ भेटल यऽ, बाकी 7 कैंडिडेट के जे छै जे नेट भेटल यऽ। आ लास्ट कट ऑफ जे छै से अहाँके नेट के कते गेल छै? 200 पर गेल छै। कते पर? 200 पर। और 168 पर जे छै पी एच डी के गेल अछि, जाहिमे 16 टा कैंडिडेटके जे छै से पी एच डी के रिजल्ट देल गेल अछि। आब आबि जाउ एस सी पर। एस सी मे देखियौ 190 पर गेल अछि। कते पर? 190 पर गेल यऽ, जाहिमे एकटा कैंडिडेटके जे छै से मात्र जे आर एफ भेटल यऽ आओर 182 पर जे छै से अहाँके नेट भेटल यऽ। 2टा कैंडिडेटके अहाँके नेट भेटल अछि, ठीक छै। आओर 174 पर देखियौ सबसे बेसी अहाँके पी एच डी के अहाँके कट ऑफ गेल छै। 174 पर अहाँके पी एच डी के कट ऑफ गेल अछि, जाहिमे चारिटा कैंडिडेटके जे छै से पी एच डी भेटल यऽ। बाँकी जे छै से ई कैटेगरी सब अहाँके खालिए चलि गेल छै, एहि सब कैटेगरीमे खालिए छै। तऽ अहाँ सब बुझि गेलहुँ जे मेन अहाँके तैयारी इएहमे करऽ पड़ै छै, जनरलमे, ठीक छै, unreserved, O B C, E W S, S C, ठीक छै। एते कैंडिडेट अहाँके निकलल यऽ। अहाँ सब तैयारी करू। आगामी हमर जे छै से अहाँके जूनवला बैच अहाँके शुरू भऽ गेल अछि। जून 2025 के बैच जे छै से अहाँके शुरू भऽ गेल। रजिस्ट्रेशन करवा कऽ अहाँ सब 82 10 28 8 00 7 पर हमरा से गप कऽ सकै छी। जँ फोन हम रिसीव नहि करी तऽ अहाँ पहिने व्हाट्सअप मैसेज कऽ सकै छी आओर अहाँ हमरा एहि नंबर पर गप कऽ के अहाँ जूनवला बैच लऽ सकै छी। आओर हमर जे छै से 2टा कैंडिडेटके अहाँके जे आर एफ निकलल, जाहिमे दीपक कुमार जी अहाँके भऽ गेल, दीपक जी, जे कि हिनका जे छै से जूनवला बैचमे जे छै नेट निकलल रहै पहिने से, मुदा दिसंबरवला बैचमे जे छै से हिनका जे आर एफ सेहो अहाँके निकललै या। तऽ जते विद्यार्थीके नेट जे आर एफ निकलल हुनका सबके भरि ढाकी बधाई आओर जीवनमे जे छै से अहिना सफलताके सीढ़ी चढ़ैत रहू आओर आगू अहिना बढ़ैत रहू।